सब गोटेके प्रणाम। मैथिली मेडिटेशनमे एक बेर सबके स्वागत अइ फेरसँ। अगर अहाँ हमर चैनलके लाइक, सब्सक्राइब आ शेयर नहि करै छी तऽ अहाँसँ सब विनम्र निवेदन अइ जे हमर चैनलके बेसीसँ बेसी सब्सक्राइब करू, लाइक करू आ बेसीसँ बेसी शेयर करू, ताकि हरेक मिथिलावासीके पास ई पहुँच सकै। आइके विषय छै जया एकादशी। आइ हम अहाँके मैथिलीमे जया एकादशीके कथा सुना रहल छी, जे माघ मासके शुक्ल पक्षके एकादशीके रूपमे जानल जाइ छै। श्री कृष्ण कहलखिन जे हे राजन, माघ मासके शुक्ल पक्षके एकादशीके नाम जया एकादशी छै। एहि एकादशीके व्रतसँ मनुष्य भूत, प्रेत, पिशाच आदिके योनिसँ छुटकारा पाबि जाइ छै। अतः एहि एकादशीके व्रत विधिपूर्वक करबाक चाही। हे राजन, हम एहिके विषयमे अहाँके एकटा पौराणिक कथा सुना रहल छी, ओकरा ध्यानपूर्वक सुनू। एक समय इन्द्र स्वर्गलोकमे राज करै छलखिन। ओ अमृतके पान कऽ नन्दवनमे अप्सराके साथ आनन्दपूर्वक क्रीड़ा कऽ रहल छलखिन। ओ अपन इच्छा अनुसार अप्सराके साथ रमण कऽ रहल छलखिन। ओहि जगह गन्धर्व सब गीत गा रहल छलै। ओतऽ गन्धर्वोमे प्रसिद्ध पुष्पदर तथा ओकर लड़की चित्रसेनके स्त्री मलिन छलै। ई सब ओतऽ उपस्थित छलै। ओहि जगह मलिनके लड़का पुष्पवान आ पुष्पवानके लड़का माल्यवान उपस्थित छलै। ओहि जगह पुष्पवती नामके एकटा गन्धर्व लड़की माल्यवानके देख कऽ मोहित भऽ गेलै आर कामबाणसँ ओ ओकरा पर मोहित हुअ लगलै। ओ अपन रूप, सौन्दर्य, हाव भाव आदिके द्वारा माल्यवानके वशमे कऽ लेलकै। ओ पुष्पवती अत्यन्त सुन्दर छलै। ओकर लक्षण अत्यन्त सुन्दर छलै। पुष्पवतीके एते सुन्दर देख कऽ माल्यवानो ओकरा पर मोहित भऽ गेलै। अतः ई दुनू कामदेवके वशमे भऽ गेलै, परन्तु तैयो इन्द्रके बजेला पर ओ दुनू ओकर सभामे प्रस्तुत भेलै गीत गाबऽके लेल। यद्यपि ओ सब गीत आ नाच गान कऽ रहल छलै, परन्तु कामदेवके प्रभावके कारण ओकर सबके मोन ओतऽ नहि लागि रहल छलै आर ओ सब अशुद्ध गाबऽ लगलै। ओकर दुनूके भाव भगिमा देख कऽ इन्द्र ओकर दुनूके प्रेमके बुझि गेलखिन आ श्राप दऽ देलखिन जे तू हमर आज्ञाके उल्लंघन करै छेँ, ताहि दुआरे तू दुनू हमर अपमान कऽ रहल छेँ, ताहि दुआरे तू दुनू स्त्री पुरुषके रूपमे मृत्युलोकमे जाकऽ पिशाचके रूप धारण कऽ कऽ आब अपन कर्मके भोगऽ पड़तौ तोरा दुनूके। इन्द्रके श्रापके सुनि कऽ ओ दुनू बहुत दुखी भेलै। हिमालय पर पिशाच बनि कऽ दुखपूर्वक अपन जीवन व्यतीत करऽ लगलै। ओकरा दुनूके गन्ध, रस, स्पर्श आदिके किछु ज्ञान नहि रहलै। ओहि जगह ओ सब महान दुखमे जी रहल छलै। दिन रातिमे ओकरा सबके एको क्षण निन्द्रा नहि भऽ रहल छलै। ओहि जगह अत्यन्त सर्दी छलै, जाहिके कारण ओकर सबके रोइयाँ ठाढ़ छलै आ ओकर सबके दाँत कटकटा रहल छलै। एक दिन पिशाच अपन स्त्रीसँ कहलखिन, पता नहि कोन जन्मके पापके कारण हमरा सबके ई दुखदायी जीवन पिशाचके योनि प्राप्त भेल। पिशाच योनि सब नर्कके दुख सहनाइ उत्तम छलै। एहि प्रकार ओ दुनू विचार करैत अपन जीवन व्यतीत कऽ रहल छलै। एक दिन माघ मासके शुक्ल पक्षके जया एकादशी नामके एकादशी एलै। ओहि दिन ई दुनू किछु नहि खेलकै आ नहि कोनो पापे कर्म केलकै। ओहि दिन केवल फल फूल खा कऽ अपन दिन व्यतीत केलकै आर महान दुखके कारण ओ दुनू पीपलके पेड़के नीचाँमे बैसि गेलै। ओहि समय सूर्य नारायण भगवान अस्त भऽ रहल छलखिन। ओ दुनू रातिमे एक दोसरसँ सटि कऽ बहुत कठिनतासँ ओ राति कटलकै। दोसर दिन प्रातःकाल होइते भगवानके प्रभावसँ ई दुनू देह छोड़ि कऽ अत्यन्त सुन्दर अप्सरा गन्धर्वके देह धारण केलकै तथा सुन्दर वस्त्र आ आभूषणसँ अलंकृत भऽ कऽ स्वर्गलोकके चलि गेलै। ओहि समय आकाशमे देवगण आ गन्धर्व ओकर दुनूके स्तुति करऽ लगलै। नागलोकमे पहुँच कऽ दुनू देवराज इन्द्रके प्रणाम केलकै। इन्द्र एकरा दुनूके अपन प्रथम रूपमे देख कऽ बहुत आश्चर्यमे एकरा दुनूसँ पुछलखिन, तोरा दुनूके पिशाच देहसँ केना छुटकारा पेलौ से हमरा सब चीज बता। एहि पर माल्यवान कहलखिन जे हे देवेंद्र, भगवान विष्णु के प्रभाव के कारण आ जया एकादशी के व्रत के पुण्य के कारण हमरा सबके पिशाच योनि से छुटकारा भेटल है। इंद्र कहलखिन, हे माल्यवान, एकादशी व्रत करला से विष्णु भगवान के प्रभाव से तू दुनू पिशाच देह के छोड़ि कऽ पवित्र भऽ गेल है। हमर सब लए आब तू वंदनीय छें, किएक शिव आर विष्णु के भक्त हमरा सब लए वंदना के योग्य छै। अतः तू दुनू धन्य छें। आब तू दुनू आनंदपूर्वक रह। हे युधिष्ठिर, एहि जया एकादशी के व्रत करलासँ समस्त कुयोनि नष्ट भऽ जाइ छै। जे मनुष्य एहि एकादशी के व्रत करै छै ओ बुझियौ सबटा तप यज्ञ दान कऽ देलकै। जे मनुष्य भक्तिपूर्वक जया एकादशी के व्रत करै छै ओ अवश्य सहस्त्र वर्ष तक स्वर्ग में निवास करै छै। एहि के साथ ई कथा जया एकादशी के समाप्त भेल। अहाँसँ सविनम्र निवेदन अइ जे हमर चैनलके सब्सक्राइब करू ताकि अगला वीडियो आबऽ पर अहाँके नोटिफिकेशन भेट जाय। अगर अहाँके नीक लागल ई वीडियो तऽ कमेंट कऽ कऽ जरूर बतायब। नमस्कार।